की नौकर छौ तो क्या के लागे ना जौन क्या के जौन कतऽ भेटै छै नहि भेटै छै तऽ केना बस करै छै असगरे जा कहलिए काल्हि कि ना कोबी आलू तरकारी क्या दे छुछे साग क्या दे जा छोड़ दे छै काम कर तऽ खिया दू तरकारी काम कर खाली काम एटा पॉलिटिक्स दे के काम करबैत रहे छै हरदम। अब हम बाजार नहीं जबाओ जो तरकारी लागे बाजार से कनिया हाँ माँ इएह छै झटुआ की हाँ ई मोल लेबै ने हाँ तऽ झटुआ लए मोर बनबै छै आलू बिया राखै लए अथी गोनैर बुनै छै बड काम लगै छै झटुआ तऽ लिअ ने माँ इएह तऽ हम खोजैत रहियै चाचा बोझ लए लै छी कतऽ रहै छी के आँय? कतऽ रहै छी? कतऽ रहै छी तू कतऽ रहै छी अरे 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 हाय कतऽ रहबै धरतीये पर रहबै की धरती पर जी नहि देखै छियै काकी गे एकरा आर के चिन्है छी चिंता केना के एलियै सामान किनै लए एलियै ने हम झटुआ लै लए एलियै रौ झटुआ ओना के बतिया छै हाँ, देखियौ ने। लोक के देखना छी ने कची भाग ठिन बेचबी ने बेचे वाला छौ ने ए धान झाड़बे तब ने झटुआ लेबी कहलियै झटुआ लेबै तऽ धानो भए जेतै ने हम अपने मीर लेबै झटुआ झाड़ि लेबै देखी केहन जेगे साटे तऽ कहिया अहाँके अच्छा केना लै छी बोझ के मैया अच्छा हम तऽ बिक्री करबे नहि करै छियै दए दे ने चारिटा बोझ हमरो गोनेर और ला मोर और बान्हे ला बढ़िया भए आ तोरा हम अथी बुझाइ छौ हमरा आर के सुकुम्बासी हमरा आर के घर दुआर छै ने मैं गया जेतै। एते अपने राखबी मुलका झटुआ छौ तब देखियौ ढेरिये कथी छौ होइ छै देखियौ तऽ कते छै अपना लए रखना छै 10 आश्रम छै ने अपना आर के गया आ दए देबै तऽ की हेतै ना ना चिड़ी पिजी ने दे जा पक। पैसा देब यौ ए, मंगनी कहै छौ ओए देखियौ एना ने फटकारै छी रे ई बोझ दे ने ई बोझ। रह बेचबी काकी गया नहि नहीं बेचबी ए, बेचले ने एते की केना करबी के बेचबै पैसा दे जे तरकारी ला मंगनी रुपया नहि कहै भाई छौ पैसा के कहै छौ दे ला मंगनी नहि मांगै छौ तोरा बुझा पर छै मंगनी है हम बुझा बेचबे ने करबै तऽ हम देबो केना दए दे मैया दुईटा बोझ हमरा काम छै हे जाड़ महीना गोनेर बुनबै ले मैया ई दुईटा बोझ के बात कर मंगनी नहि कहै छौ पैसा देबो हमरो कनि गोनेर दुईटा बोझ के 2000 टका ले आब 2000 टका दए दे 2000 2000 500 टका देबै दूटा बोझ के 250 टका गोटा 250 250 देबो बौआ 250 500 दुईटा अढ़ाई बेर घुर के जो अढ़ाई बेर घुर के आ तऽ देबह हाँ तब देबो जो केहन धनिक छी तू ओकरा एको रत्ती दया मजा नहि आबै छौ धनिक नहीं छै तऽ गरीब बुझा पड़ै छौ काम कर छै तऽ की कमी नौकर छै गरीब छै तब ने एलियो लै लए हम तऽ कहलियै नौकरे छै ओ मालिक छियै कहि कऽ मैं छै ए मैं हम कहलियै नौकरबा छै जान छै ओना करै छै ई छै मालिक तब ने तऽ एलियो। गमछी आर पिन्ने छै तऽ नौकरबा बुझै छै क्या अखनी टाई कोट लगा के जेबो चाय कोट। आब तऽ जा तऽ जा ने आब ने बकचटिया सब जो ले अना सुन न दुईटा बोझ दए दे हम चलि जाइत रहब नहीं दुईटा बोझ नहीं हेतौ एकोटा दे बौआ अमती में छटा बोझ लेबी तब हेतौ आरो बा मैं छोटा बोझ मुलका बोझ कुछ ले ले ना बोले दे न दे दे मुँह केहन लगै छौ 500 में छटा ना ना 6000 कते हजार 6000 कहियो पैसा आँखि मुँह देखना छी ने एना बजै छी नहीं पैसा नहीं मुँह आँखि देखना छियै धान देखना छियै तऽ धान देखने तऽ पैसा ला ने आ 500 तू टका दे। धान देखने छी आँखि देखने छी तने किने एलियै 500 टका दै छी कम भेलै अबे कोन खरकटा घर के छी तोरा आर के ई सब नहीं उपजे छौ ए खरकटा घर नहि कह सुन हमरा आरके खेत में जे ई उपजैतियै तऽ तोरा ले आबितियो लै लए अनका सामान के दाम लगबै छी 500 टका कनि ठीक से लगबी ने कनिए भेलो 250 टा बोझ भेलो अढ़ाई अगे सए मैं कते टका लेबी कही ना अभी बोल ना के बे तू बोल ना मैया। 1000 एक बोझ के 1000 नहि दुईटा बोझ के कहलियै ने माया दुईटा छह बोझ के 6000 डांटै छै कते जोर से डरो भए अरे ई तोहर बेटी चौकी कथी चौके पुतोह छी 6000 टका से कम नहीं लेना छै तो जो भाग काम बढ़ जाइ ए छै अरे अना सुन के छै एकरा से गप माइये से गप करू ने एकर माय से बौआ ओना नहि बजही ने 50 टका और देबै हाँ 50 टका और दो है ओकरा देब नहि भिरू न बोलो सर लोगे छी लोग छी तकर मतलब ओकरा अरे भिरबै छुआ जा जा भिरे नहीं, जा नहीं। कतला भिरतै से अरे बड़ी चमचिकनी बेटी चौके पुतोह छी पुतोह छौ बड़ी ककरो देह में भिर जेतै अच्छा बड़ी ठोर लगना छै कतौ देखी ने लोग आगा में केना कहै छै लोक टिटकारि के लोग लै छै ने ई बाते नहि बुझै लए लिअ बौआ हे तोरे जकाँ हमरो छै एकटा बेटा रामलाल हाँ अहिने करैत रहै छै बौआ अहीं जकाँ मुँह कानिया आ चुप हाँ तोरे जकाँ मुँह कान। छै बौआ, दए दे। मतलब मंगनिए में दे दिअ। नहि, 50 टका आओर देब, 550 भेल। 550। से हमरा माय कही, हमरा नहि जो दाम ओकरा बुझल। 550 दै छी मैया, दऽ दियौ ने। ओ नहि बुझै छै पैसा, कहि दए दे तब ने देतै। क्या माल छै, अपने खियेबै ला। हाँ, जो अपने खियेबै जो। एगो हे my, ये इशारा दै छै, ई बड़ू नहि दही कहि कऽ माय के कहै छै। नहि नहि, से नहि कहलकै, माय के कहै छलै रे थम बड़ा बजै छै से। से कहै छलै? दए दियौ ने तऽ। लाल छलै, तोरे जकाँ बेटा हमर छै। हमरे जकाँ बेटा छौ तऽ छौ अपन। उठा दियौ ने एकटा माथा पर बोझ। आइ ने तोरे जकाँ बजैत रहै छै। उठा दियौ। अरे धान झाड़ कऽ नेने अबी। धान झाड़ लेबऽ आ तोहर धान नेने अयबो हम। हाँ, नहि नहि। देबी माय गे? नहि नहि नहि। अथी तोहर धानो नेने अयबो आ पैसो नेने। हाँ। अखनी उधारिये लए जेबी? हाँ, घर अछि ना। कहलियै कि देतै कि नहि देतै, बात मिलतै कि नहि, धानो ने नहि। पैसो नेने अयबो। तोरा आर का हमरा डुप्लीकेट आदमी जकाँ बुझाइ छै। नहि नहि छै बौआ, हे तोरे धर्म धर्म नहि छै। उधारी देबी माय गे? नहि, उधार नहि। उधार नहि दो, जो। अपनी घर खरे बेचे। मैया, धानो नेने अयबो, पैसो नेने अयबो। नहि तो जो जो जो। धान दै लए अयबो तऽ पैसो आइ नेने घर अयबो। खर बेचबे करबै तऽ बहिनियो हमरा क्या देतै? हाँ, कते हमर माय बुझै छै। सुनू ने, हमरा सब 500 टका छै, दए दए दै दो, छियै आ दए दो। 50 टका बाद मे देबै। हँ, नहि तऽ जो सूद रहल छै सेहो बिगड़ि जेतै। हाँ, तू कहै छी 1000, उ कहै छै 500, देबही? 550 कम भेलै, हुनका भेलै 550, हमरो आरके एते टका भए गेलै 550। 50 टका आओर देना छै बेसी। हँ, 550। हँ, 550। 1000 कहै छियै, ई कहै छै 500, तऽ देबही? तऽ केना कऽ देबै? हँ, नहि दे। आय हो, 450 टका तू नहि छोड़ल, की छोड़ल तब हो? अगे छोड़ा छोड़ी एठना नहि जे गे, बड़ी मेहनत से गिरहत उपजाबै छै। पैसो बौआ बड़ी कठिन से लोक कमबै छै तब होइ छै। आ बड़ी कठिन से अथियो चटाइयो बुनबै ने की। तोरे घाटा ने हमरे घाटा। हमरे घाटा। दए दे, कते कल पैसा दे पैसा। तोरे जकाँ बाबू, हे हमरो एकटा बेटा छै रामलाल, एना बाजै एना फटकारैत रहै छै लोक। तऽ मतलब ई कह के ठकै आयल छी? नहि बाबू, नहि गो, तोरे धर्म धर्म ठीके बात कहै छौ। पुआर लेबी एक बोझ तऽ लए ले। नहि, पुआर नहि तऽ लेबै। एक बोझ पुआर सुतै लए छै, दए दिअ। एबे ने पैसा लऽ कऽ, एहि धान लऽ कऽ तऽ एक बोझ पुआरो दए दिअ। देबही माय गे? नहि, केना कऽ देबै? नहि दे तऽ जो। पैसा दै छी तब कनी कऽ कहीं ने हेतै ने। उधार काम तऽ कनी पैसा बोनी बूढ़ कए सूढ़ दै आदमी छी। नहि बुझै उधार छै। दए दै छै ने जे झेल लागि जाइ छै। हाँ, ठीक ठीक। विश्वास कर, हमरा पर अपने 22 20 दौड़ैत नहि छौ। दौड़ैत तावा भए जाइ छै। सुन, हमरा पर छौ ने 20 22। तोरा कथी विश्वास? तो तू विश्वास के अथी लग गेल छी मोटरी। केहन छौ? हे, ई सफाइए छै, तोरा भीतरी में एको रत्ती बुद्धि के नाम नहि छौ। हमरा तऽ छै, हमरा माय के कही ने, हमही छै मालिक, हम तऽ नौकर छी ओकर। ले दए दे मैया, कहि पैसा दै छी, दए दियौ ने। देबही? केना कऽ देबै? ओते 1000 के घंटा बोर के 1000 बिकै छै तऽ। सएह तऽ। धानो लागल छै, पुआरो लागल। वएह तऽ। हम धान झाड़ि के लाबि देबऽ। नहि नहि तो जो जो जो, भाग भाग, नहि दे तो। बड़ी ठठेर छी तऽ बात कथी लए केली? एक बेर 500, एक बेर कहली ने 500 में देबौ। 500 में तू कहल देबै, हम तऽ लाइए के जेबो। जमान हारि गेल छी। हाँ। बोझ उठा के जेबो या। जे हालत हो, आइ बोझ आ उठाइए जे के जेबै। हेतै से हेतै। ए हाँ। तोरा सब मोटगर हमर बहरिया छै, स्वर करबा रगड़ि देतौ अखनी। ओकरा पीस देबै बहरिया के, हमरा तू होइ छै सास की? पुतोह छी। हाँ। छोड़, पकड़ के अरे रगड़ या देबौ। तऽ ये। ए जाओ तऽ ये। ये जाओ, ये वो नहीं ये। हाँ, ओ नहि जाओ। बोलो तऽ केना बोलबै छै एतऽ? उठबा दे ने। जमान हारने छी दुईटा बोझ। हम्म। आगे चल चल। जा। या। पहिले चोरा लेबै, चलि। दुईटा बोझ उठा लेबै, चलि। हाँ। जमान हारने छी। चल। मारते तऽ महिला छियै ने। चल। पुलिस। एनी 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 एनी। महिला महिला के मारै छै, महिला हिंसा होइ छै। चल। पुरुष तऽ मारते नहीं है। नहीं। चोरा के चलि जेबै। लए लेबै एकटा बोझ। जमान हारने छलै, कथी छियै? जा दियौ ने पहिला, जे जइयो ने दै छी। हमरा उठा दियौ माय, पहिला बताबू। गेलै। चल हे, उठा, माथा पर उठो छी ना, आ हमरा नहि उठा देलियै। इलाम तो है इलाम। दे दियौ ने, देलियै। हाँ तऽ भैया, हम जाइ छियै गाड़ी। चौदह साल हमरा हम सारिया दै छियै। हेतै हेतै। लोक के किछु है, कनिया है। की भेल मैया, आप की कहै छी की? अपना ढेरी नहि छलै तब ने अनकर ढेरी लगेलियै। हँ, केहन के राखनो छै। चोरी काम नहि नीक होइ छै की। अनकर ढेरीमे हाथ देबही तऽ अपन ओते चलि जेतौ, राखि कऽ ओ तऽ चलि गेलै जे नहि छूटतै। एहन काम नहि छै। हमरा राखलो नहि छै, मैसेरिया दियौ कनी। नहि। एहन काम नहि करी। अनका साइडमे हाथ कहै छै ढेरीमे नहि देल, अपना सुन रहै तऽ एलियै एकरा ढेरी। आइयो माय, बाबा तऽ ओ ओने के चोरा के तऽ चलि जतियै ने। अनकर ढेरीमे कहै छै हाथ नहि दै लए, लक्ष्मी छै ढेरी छै, अपना नहि रहै ढेरी, सुन रहै तब ने एलियै एकरा। चलि गेलै ओ, लए दए दियौ, उठा के चलि जेबै लए कऽ। उ ने चलि गेलै ई झटुआ वाला धान वाला। हँ। उ नहि देखै छै, उपरका देखै छै। उ निसाफ करतै। 30 दिन लोकके चोरी करबै, एक दिन अपने चलि जेतै। एहन काम नहि करी, चलो दोसरे ठिना लए लेबै। ओहो ने उपरका देखतै, लए लेतै तब चलि जेतै की। सबके निसाब उपरका करै छै। चल घर, दोसरे ठिना लए लेबै। कोन कमी छै? पैसा हेतै तऽ कोन कमी झटुआ हेतै? चल। ठीके कहलियै माय, अनका के नहि चोराना चाही, नहि तऽ पाप चढ़ै छै ने माय। ना, एहन काम केने ने चाही। 30 दिन लोकके ढेरीमे हाथ के उठेबी, एक दिन अपने चलि जेतै। साचे मे? हँ। चलू। कम भए छै अपन धन। अपने धन कम भए जाइ हँ, छै। अपने धन कम नहि भए लेबै माय, चलू। दोसर ठिना लए हँ, लेबै। दोसर चल। ठान कीन लेबै। पैसा चल। नहि लेबै, 2 बोझ एके बोझ लेबै। हेतै, चलू। एहन काम नहि करी।